दोस्त। हाँ की दोस्त? आइसक्रीम वाली के देखी कते मस्त ए, रे। मस्त हो यार। गे आइसक्रीम लेबै? हाँ गे, आइसक्रीम लेबै। अच्छा अच्छा। आइसक्रीम रहे ना दोस्त? कते वाला दाम? कते वाला हो? पाँच पाँच वाला। पाँच पाँच वाला। दूगो। अच्छा। अभी रुकना, अभी आइसक्रीम नहीं लेबै। हाँ बोलू ना। कहली दै छी। कते वाला आइसक्रीम हो? 5 वाला लिया, 10 वाला लिया, 15 वाला लिया, सब छै। हाँ? सब छै। सबसे महंगा कोन आइसक्रीम है? एगो पाँचो वाला हो दोस्त। सबसे महंगा हमरा पास 25 रुपया एगो छै, एगो छै 40 रुपया। उ सब हम नहीं खेबो। तब कते वाला खेबो? तू अपन आइसक्रीम खिलेबही? ये भाई हमरे आइसक्रीम छै कि केकरो बाप दादा के थोड़ी लागल छियै? जे तू अपन तोहर मलाई वाला खेबो, ई वाला हाँ, नहीं हाँ, खेबो की? हाँ, हाँ, बस हम गलत कहि नहीं रहल नहीं छियै। एकदम ठीक बात, सही बात। ना, मलाई वाला आइसक्रीम ना जो अथी में नहीं आबै छै, ओ वाला खत्म भऽ गेलै, बिक गेलै। उ वाला नहीं कहै छियौ, तू बाते नहीं तू हमर समझै छी। कथी बोलो ना अहाँके कहै तू अपन रसमलाई, आइसक्रीम, हाँ, रसमलाई। रसमलाई खिला ना तू अपन। आया? हाँ। हम अपन अहाँके कहै के मतलब की भेल? कहै के मतलब ई भेलो कि आइसक्रीमे खाली बेचै छी, आरो किछो करै छी? और कथी करबै? अपन धंधा बिजनेस खोलले छियै, आइसक्रीम मालिक के ओतऽ सँ रुकबै छियै और बेचै छियै। कते बेच लै छी भरि दिन? भरि दिनमे 200, 250 रुपया कमा लै छियै। तोरा अगर हम 500 देलियौ तब? 500 500 हजार। 1000 रुपया देलियौ, आइसक्रीम छोड़ि दी बेचना। यौ, अहाँ एहन बात किया करै छियै? फ्रीमे केकरो कोइ थोड़ी देने फिरै छै? आँय? जे फ्री में ना, तऽ ओहिके बदला तोरो ना कुछ देबे पड़तै। रसमलाई खेबै? हाँ। पैसा देबै। अहाँ गाय करै छी अहाँ सब? गाय नहि दै गाय छियौ। के- देखियौ केहन बात करै छी अहाँ। अहाँ लेब से देखी, कहू, नहि लेब से देखी कहू। हम हम रुकलियै तऽ हम उहे हम खाइए देखी, ले रुकलियै। तोरा चेहरा मोहरा देख के हमरा बड़ा माया चलि एलो, दिल पर हमरा तरस आबि गेलो कि जरूर तुम गरीब घर के छा, तोरा घर में कोई नहीं कमाए वाला मर्दावा सब, तें दुआरे तू आइसक्रीम बेच रहल छा। एहन कोनो बात नहि छै। हमरा घर में हमर घर वाला ने बीमार छै, बुझलियै? आ बच्चा आर हमर छोट छोट गो छै, तऽ आब की करबै? जब हमरा पर विपत्ति पड़लै तऽ कमाए तऽ पड़बे करतै। ताहि दुआरे सोचलियै कि जे आओर कोनो काम धन्धा करबै तऽ उधार पुधार लागि जाइ छै, किछु किछु भऽ गेल। आ एहिमे तऽ उधारी नहि लगै छै, जे खाइ छै से नगदिए खाइ छै। तऽ 100 रुपैआ अगर आबि जाइ छै रोजके तऽ कमसँ कम नून तेल तऽ घरके भऽ जाइ छै, हमरा घरवलाके दवाइ बीरो लए तऽ पाइ भऽ जाइ छै। ताहि दुआरे बेचै लागलियै। अहाँ लेब तऽ पार्टनर लिउ आ नहि एगो तऽ बात जाय कहू दियौ। पार्टनर, की? 200 रुपया पर कमाई छथिन। 500 हम देबै, 500 तू देबह। 1000 रुपया इनका पर्दा देबऽ के छै। एवरी डे 1000 रुपया। हिनका कहियो ई नौकरी छोड़ कऽ आ चलऽ के लेल अपना सबके साथ। सही बात। बतियाउ बढ़िया से। हे, हम अबै छी। ठीक ठीक, जाओ। की कहू ना? कहलियो कि ई सब काम छोड़ दे, बुझली? हाँ। आ चल हमरा साथे। हेयौ, अहाँ संगे हम कतऽ जायब यौ? कतौ नहि, बस बगल में झाड़ी में जेबै, और कतऽ जेबै? कहि देलहुँ हन, मुँह सम्हार के बात करू अहाँ, बुझलियै कि नहि? आ तखन से अहाँ के नहि हम बात बुझै छलहुँ, से हमरा उल्टा पुल्टा अहाँ कहने जाइ देखी रे छलहुँ। भाई, आँय? भलाई के जमाने नहीं है। गरीब आदमी का वाला नारी के भलाई कर रहल छै तो ई बुराइये सोच रहल है। अहाँके कहै के मतलब कि हम गरीब छी तऽ कथी इज्जत बेच के खाओगा? आँय? आँय? अहाँ कथी समझ लेलियै गरीब आदमी के? आँय? गरीब छी, मेहनत कर के खाइ छी, एके रुपया खेबै लेकिन मेहनत के कमेल खेबै, 2 नंबर के कमेल हम नहि खाइ छी। अहाँके सही बात कहै छी। हमरा गरीब लोक पाइ के पड़ल यऽ तऽ हम 2 रुपया दऽ दू लेकिन बुद्धि नहि दै के चाही। अहाँके हम जाउ, बुद्धि जाउ। दऽ रहल छी, अहाँ बुझली? सन बुद्धि देनहार हमरा बहुते छै। अरे रुकू ना। हम कहलहुँ ई जे ना, ठेलै अहाँ छी, अहाँ उमर में- लेब तऽ लिअ आइसक्रीम, नहि तऽ ई हमरा उमर में जाय जे दिअ। ठेला ठेलै छी, हाथ में फोका लऽ ले, पैर में फोका लऽ ले, ताहि दुआरे फोका कहै लऽ छी ले ई तऽ सब कुछो काज लऽ ले, छोड़ू। बस अहाँके मतलब यऽ, आँय? हम अहाँ लए छी ने, चिंता केला करै छी? कहि देलहुँ हन, ई सब हमरा काज देह नहि छोड़ू। छुअ अहाँ। अहाँ लिए हम काफी छी। हटू। आ सहियो अहाँके बीमार है, हमर ओकरा किछो बुझे यऽ। कुछ होइतो नहि होत। अच्छा छोड़ू ना, हमर किछो यऽ, हम अपने कमा कऽ अपना सएह के देखब, अपना बाल सुनू ना। बच्चा के देखब। छोड़ू ने, कथी लए हमरा परेशान केने छी अहाँ? सुन ना, कथी लए एते नखरा करै छै? अगर बस 2 मिनट जेबै आ चलि एबै। चल। नहीं, हम नहीं जाए। आ ना गे। कहै छै हमरा संगे रंगदारी नहि कर। हम लोग साहब बचमे जगह है, हम लोग सब बचमे जगह है, हम लोग सब दोनों जगह है। आ ना गे, आ ना गे। की भेलै? आइसक्रीम वाली की भेलै? आइसक्रीम बेचै छलै, अखने हमरा मोहल्ला से बेच के एलै हन। किया नहि भेलै? कथी भेलै? आँय? ई तऽ कहै छियै बहुत पोता जे छै टाटी वाला, इहे जे वाला मरकी वाला, हम आइसक्रीम बेचै छियै तऽ हमरा साथे छेड़खानी करै छै। अहाँ साथे छेड़खानी करैया? आ यौ, किया नहि करै छियै अहाँ? अखने हमरा मोहल्ला से बेच के एलै हन। देखियौ तऽ गरीब आदमी छै, बाल बच्चा एखन छोटे छोटे कुत्ता बिलाइ सब के चक्कर में आइ काल्हि लेडीज सब मरल जाइ छै। आँय? गरीब छी तऽ हम कथी छी? हम मेहनत कऽ कऽ कमा कऽ खाइ छी। एहि पापी लड़की पूरा दुनिया में वायरस फैलबै छै। यौ, कथी लए अहाँ एना करै छियै एकरा? अरे कहाँ कुछ कहै छलै? आइसक्रीमे तऽ कहै छलै खियाबै लए, आओर कथी करै छलै? अच्छा, हाँ, आइसक्रीम खा खुबेला। हाँ, तू आइसक्रीम मांगे चली, अपने मुंह के फुला देबो। अयो, अहाँ के चढ़ दे इलाज कर इलाज कर औरत सब के पानी करे है गरीब आदमी के पेट पर इलाज मारे है तो खींच के लाग रोड पर। बोल बाप, आइ तारीख से अकेला लड़की के देख के कोई छोड़ हो रहता है गलत नजर डालबो करबी? नहीं, केकरो ने गलत नजर से देखो। कथी समझ लेली रे? साड़ी पहनै छियै तऽ कथी कमजोर छियै रे? हां, जै दिन 12 हाथ के साड़ी में जै दिन ओझरा जेबही ने, तै दिन फांसी के फंदा पर झूल जेबही। पूरा आइ बता का गलती भऽ गेल। गलती भऽ गेल, माफ कर, गलती भऽ गेल। बाप रे, माफ कर दे। कल बेचारी हम गेली हां, इज्जत हो तोरा देखी त बेचारी पहले अहाँ चलि एलियै ताहि दुआरे तखन तक तऽ हमर इज्जत नीलाम भऽ गेल। अगर अपना इलाज भऽ गेलै, देखियौ ने मुँह लगै छै, देखियौ ने केहन लगै छै। बेटी भऽ गेल रहै एखन तक मे। जाओ जाओ जाओ, अरे छोड़ दे, अरे भाग मार की बात अहाँके। जाओ जाओ जाओ, बेचू ने, हमहूँ जाइ छी अपना घरे कहू तऽ। देखलियै अहाँ दर्शक लोकनि सब आ कि अगर औरत के साथ अगर कोई समस्या आबै छै ओकरा परिवार में या कोई तरह की भी मजबूरी छै औरत के, तऽ अगर अकेला औरत मेहनत कऽ के कमा नहि सकै छै, एहने एहने नाजायज लड़का सब गलत फायदा उठबै छै आइकाल्हि औरत सबके, लेकिन नहि उठबाके चाही। हमहूँ केकरो माँ बहन छियै, केकरो इज्जत छियै, घरके मेहनत कऽ रहल छियै ने, केकरो लूटि नहि रहल छी, समझ गेलियै? ताहि दुआरे अहाँ सब होशियार भऽ, अगर अहाँ सब कोइ साथ कोइ छोड़ा करैया एहन तरहके, एकरा एना जेना एकरा नौबत भेलै ने, वएह हाल करम अहूँ सब। जाइ छियनि तब।